नमस्कार मिथिलावासी। आइ बहुत दिनक बाद जे छै से मौसम चेंज भेलैए, मौसम कनि ठण्डापन भेलैए। ठण्डापन भेलैए तऽ तहन सोचलियै जे कनि खेत घुमने आबी। तऽ खेत घुमने आबै छी तऽ एहिसँ पहिले कनि किछु दलानपर लतामक गाछ छै एकटा, पहिले दूगो लताम तोड़ब, लताम पहिले खायब आ तहन जायब जे छै से बाध घूमऽ लेल। खेत घूमि कऽ अहाँ सबके पूरा खेत खलिहान देखायब केना की स्थिति छै। देखियौ हैया लग्गी धयल लग्गी उठेलहुँ हेँ और ई लतामक गाछ अछि। आब उठेलहुँ लताम। हँ तऽ आब एगो देखियौ लताम तोड़लहुँ हेँ, ठीक छै, लताम तोड़लहुँ हेँ। एक लताम पहिले खाइ छी पहिले। हँ लताम खेलहुँ हेँ। ई गाछ छै, बड़ लताम फड़ल छै, बुझलियै की। लताम खेलहुँ। आब तहन अहाँके चलै छी खेत घुमाबऽ, चलू। फिलहाल खेतमे आबि गेल छी। ठण्डा हवा तऽ चलै छै। बहुत दिनके बाद मौसम जहन चेंज भेलैए तऽ कनि कहलियै खेतमे आब तऽ एलहुँ हेँ खेतमे। देखै छियै खोपड़ीमे छी बैसल, ठण्डा हवा चलि रहलैए। आ किछु कट्ठी जानवर सब जे छै से अहाँके खेतमे उपद्रव बहुते करैए, तकर कारण देखै छियै बाँसमे सँ आनिके करची आनिके पूरा कनि दूर घेरलहुँ हेँ। आ काल्हि खन जे छै से एहिमे हम बैगन रोपब। भोरे भोरे आबि कऽ एने बैगन रोपयके छै। ई खेत हमर जे छै ऑलराउंडर खेत है। एहिमे हम सब किछु कऽ दै छियै, सब्जियो कऽ दै छियै, धानो कऽ दै छियै, गहूमो कऽ दै छियै, मसुरियो कऽ दै छियै, खेसारियो कऽ दै छियै, सब किछु कऽ दै छियै। एहिमे देखै छियै हम परोर सेहो केने छियै खेतमे। देखै छियै परोर सेहो केने छी। परोर देखै छी फड़लो है, परोर परोरो फड़ल है। देखै छियै परोर फड़ल है एहिमे। सामने देखियौ, देखियौ मौसम तऽ ठण्डा भेलै, लेकिन जे छै से पानि नहि होइ छै, पानि हेबे नहि केलैए। हमरा देखै छी बिया तैयार होके राखल है, बिया हमर तैयार होके राखल है, लेकिन पानि हेबे नहि करै छै जे कादो हैत धान रोपायत, लेकिन बिया तैयार होके हमर राखल है। हँ तऽ ई जे वीडियो अपनेके देखेलहुँ हेँ तऽ अपने सबके नीक लागल हुए तखन चैनलके सब्सक्राइब करबै, लाइक करबै, शेयर करबै। फेसबुक पर देखैत हेबै पेजके फॉलो करबै, लाइक शेयर करबै, कमेंट सेहो करबै।